आब। ये बड़का तिरपाल छै, तऽ आब कते टाका होना चाही? हमे बूढ़ छै, हमे उगा सकबै, तोहे ने उगबी। बनबै नहि, चारू गोड़ा चारू कोन पर पकड़बै लए जेबै। ये तोरा बान्हि के उठा देबौ तऽ हमरा आर केना ढेरी हम नहि अबै। सकै छी। बाप जिंदगी में केने नहि रहिया एलियै, आब ढेरी उठबै ला तऽ कहै छी कि बान्ह बने उठा देबऽ। हमरा जिंदगी में कर। तऽ अहाँ जिंदगी में अहाँके कहि दै छी ने, उठा दै छी ने। ले बड़ गप छाटै छी। बड़ गप। भैया अपना लेबै नहि कोनो सामान, अकेला छौ तऽ खाली हाथ खाली भैया। दही ना, दही ना रे। भैया। कपे करबी सब। भैया कहै छी अहाँ केहन कोरि छी तकरा बोरा लऽ के नहि हे एलियै। भगवान, अहाँ कोन हमरा चीज हमरा लेबै? मे कोन अपना कोन लेबै सब नहि ज्ञान करैया, छै, बात करी। भूसियो कसैलक मौगिए केना लड़ाइ करता, करै पता छै। चलत देखै अपने छी, मौगी भेल पेंटिंग छै। करने टाइम लगा लै छी। ई छोड़ा जे छौ ने, काम करतौ कम सम, हरमाद बेसी उठबै छै। ई कमा छै कि देह मे लेढ़ाबी ने फीट फाट कए के आयल छै, फीट फाट। आ भैया के देखी तऽ, भैया के कपड़ा देखी तऽ। भैया के देखबै। हां। तू भैया सिखबै के छै नहि हमरा। कहै छी। अखनी हमरा मौगी रहै छै ते तमसाइ छै, मौगी हमर होइ दियौ कपड़ा ने। तोरा जोगान जींस पैंट छै, अथी छै रे शर्ट। काम नहि करबी जीरा रामलाल। निकाल के आबि जा कहै छै हमरा तू। अरे नहीं। हां भाई। नहि मन लगै छौ तऽ जो घर चलि जा, जो। ले ले हमरा। से मुँह लगाबै छी। ले। ले। बान। देखी देखी हे देखी। भऽ गेलै, आब नहि दही रे। ये उन की भेल अहाँके, मिर्गी उठल एना करै छियै? काम करे ले जे कहै छै तैं तम से। ए तो एहन बात के बैसा ओ बेदरा कहै छै मिर्गी उठै छै। एते ढेरी छै तऽ के उगतै? के हमही टा उगबै, इएह टा उगतै? रे कोन उगतु गे? अहाँ नहि उगबै? अरे चुप, के कहै छी? पहिले मुँह लगबै छी। हाँ? के कहै छी रे? दिया काटी नहि बुझै। देखौ जहिना घर में रामलाल तहिना बाहर में। तोर मैं छौ, के कहै छी? देख देख ना जाय कथी लोग रखा घर छौ। कहली। आ सुन, अरे तोरी के हो जाय माइए देखी रहै छै, कहल के तऽ की लागल खाल करी? जो न। नहीं खाली झाड़ के नहीं खोजे भैया, खाली झाड़ के। दिया एकटा बेटे रूप में होइ छै, छोड़ दियौ टेंशन दियौ। के उठा उठा उठम से आयल जाऊ, ओहिना बनि जेबै। सब के भूसी रामलाल घर चल गेलै, ठेक मच गेलै है। तऽ तोहर हमर भूसी ठेकेदारी खेते मे में छै, पानि एतै से गल के ना हला कर चलि जेतै ओहो तमसा के। सड़ 3 दिन भए गेलै, 3 दिन से कथी करल चल कहू तऽ? हम की करतै, हम तऽ अरे खेत में बाप, काम 3 करते दिन छी। भऽ गेलै तऽ किए नहि लागली बान्हि कऽ? आ तू केरे लगेला कहा तऽ? जाब कतौ नहि जाइ छौ ढेरी, तऽ आब कोनो काम होइ छौ? ए, होइ छौ कोनो छोड़ा, काम? हमरा पर शासन चलतौ। ए रौ तऽ बेदरा छै, तोहू रामलाल अहिने भए गेली। एकरा काम बाबू के कर ने। कमेबा खाइ छौ। हां तऽ कमा दे ना, खाली तऽ कमा खा। तोहू खाइ छी बाबुए के कमेला, ओहो खाइ छै बाबुए के कमेला, आ उ खाइ छौ हमर कमेला। हम ओकरा बाबू के खाइ छियै कि हम अपना बाबू के खाइ छी? ओ अपने बाबू के खाइ छै की? दुइटा हम बाप तऽ अपना छौ। बाबू के खाइ अरे दिमाग छौ कि दुइटा बाप छौ? हाँ? भेलै, उठौ छोड़ि दियौ। बान्हबो के तन से। बान्हि दियौ ताबे तऽ। ला ओ कोन ला। बड़ी मंगनी में हल्ला करै छी घरो लोग बाहर। दुई खेपी गेलो रहितियै सब, हैया लड़ाइए होइ छै हमरा। बान्हि दियौ अपने से। घरो मांगना बाहरो में लड़ाइ। हम निहारत रहब। देख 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 कथी कहै छौ? एगो छोट न कस। हम बानै छियै भूसी के माय बानैया भूसी, गीत गाबि के सुनबै छियै। नीक से बान्हि दियौ, दियौ एकरा कपार पर के, हमरा नहि हैत उठे। भैया के हमरा तो ओ उठा। एक दारी तोहि ले ना। नहि सकबै, उठा लिअ ने। जौन देने आब दुई खेपी भए जेतै जल्दी तऽ हमहूँ जेबै। हाय उठबा, हम ना उठबा। चारि पाँचटा बोरो लेने आयब घर से, कसबै। तोही उठबा ना। हमरा नहि हेतै, उठा दियौ बेटा के। हे भगवान। पट्ठा पहलवान बेटा छै, एकटा नहि उठा। उठा दे एकरा। ओइ छोड़ा के उठा दे ना। हम नहीं उठबो। किया, तोरा नहि छौ मुड़ी? हमरा ई दुखाइ लगैया। आ खाइत कला। नहि मारू ने, ये खात कला के फकतो हमरा करै छी। मारै छै। खाइत कला नहि दुखाइ छौ मुड़ी? उठा के गहुमा के रोटी आ तरकारी आ दूध आलू के भुजिया। कहैत रहै छी छाली के चटनी में गया पियाज ओहिमे के दए कऽ गहूँमक रोटी ओहिना होइ छै। तोरा पूरी कए के 10 टा रोटी के दागि दै छै। हम एकेटा खाइ छियै ने गे। तू तऽ फुले सुनि कऽ रहै छौ। उठा उठा। कोनो सा जेठके बेटा जाइ छै। नीक से पकड़, मुड़ी कड़ा कर। जा चल लेने चल। जल्दी आ झाँपि ए कऽ। चारि पाँचटा बोरा लेने एबै। बोरा लए लिअ चारि पाँचटा बा। नीक भेलै बा, देखी। की भेल, की भेल भैया के? की भेल ये? की भेल? की भेल ये? की भेलो रे? ओकर मुड़ी टेढ़ भए गेलै ओके। बड़ निकर के भाने भेलै, उठा के नहि चल भेलै। आब दबाइ करू ने, आब मन ठीक भेल ने? तोरा कहलियौ नहि नहि लगै छोड़ा। ओकर माय ई नहि लेलकै, ई नहि लेलकै, अखन आब कोन दाँत? की भेल ये? मार की भेलै ये? ओकर माय गे। भले भेलै भैया मुड़ी के। के सोच कर ले। भले भेलै, भले भले। ओकर बाबा। बाबू की भेलै ये? ओ बाबा। गेट टेढ़ हो जाए तऽ ठीक रहतै। माय गे। सोच कर ना। के अगे बा अरे तू ठेला छी छोड़ा के परान जाइ छै तोर अगे भले मैं गे भले नीक भेलै ये अगे कतन देखी त ना सुन के ना गेलै गे टूट तऽ गेबे ने कलिए नहि गो मचार पड़ि गेलै कहलिए ना लेके जाओ के गा अगे मैं गे मचार पड़ि गेलै एकरा भारी रे अगे मैं कहियो पूरी सोच कर गो केना हेतै आब हे ओह मुड़ी केहन भए गेलै की आब की करबै ये चलू भले भेलै डॉक्टर लेने चलू ना ये एगो सिर पर सिर आना के दुईटा सिर कहाँ चढ़ि यऽ? गेलै हइया नहि कर परान जाइ छै खाइ छै रुकू तऽ जल्दी कल ला जल्दी खाइया खाइया उझल ना रे आ तऽ या तऽ मैं गे मचार पड़लै कि आब हड्डी कौना एकरा के खुशी ना हुआ तऽ मचार पड़ल है की हेतै बिछा एहिठिना बिछा हमरा जाइ छै ककरो ससारल होइ छै तऽ हम तय तू भैया सुतऽ तऽ भैया निक से सुतू निक से वही कर सुता हम दौड़ले एकरा के सो पार ना आबै छै ओकरा मचार मचार ससारल होइ छै दुखाइ छौ हम दौड़ले आबै तू छी के रह खाली तू के रह हम तू मटकी खाइ छला रहै छै देखी गो मैं गे हम के लिए हां तू कहली अहाँ के लिए कपर जरुआयो अहाँ के लिए खाली कहली भौजी के अहाँ बकलू तोरा बकली तब तक ना भेल भैया के हम नहीं भोगने छियै कहियो बड़का ढेरी खुशी के तऽ बात करू कथी कर छलियै बाप घर में कथी कर छलियै अगे मैं गे हम के खसा दे ओहि में पूरे छी उठा के ना करे जाऊ करे जाऊ सारे वाला कपर जर बिका के अगे मुड़ी दे रे सर में गे एगो या गो या देखी ना हमरा या लाड़ा उठेला छै या देखी अगो लड़ाई निकर लड़ाई निकर लड़ाई निकर तोरा मोरा छै तोरा लड़ाई करै छी तू गाड़ी दो, गाड़ी दो। या देखी ना गाड़ी तू भौजी के भौजी के झड़ छै सिर ब सिर चढ़ गेल छौ ससैर दे ठीक गो ससुर न पुइल सहतै। पुइल गेलै गो मुनका पुइल गेल छै गो कह जकरा फूल गेल कोना नहि तू हमरा सुन, तू। दूटा केना केना लड़ाई करै छै लड़ाई जे करे जकरा से सिर ब सिर चढ़ि गेलै मोटा दनरिया भूसी कमाल छौ बाबू अगे कान में गेलै चल चल कान में जाइ छै ए उठा बाबू उठा उठा चल त कनी उठा पाओ। एनी ससार दे दे तोरा है छौ रा रा रे देखिए मार जे करे छै भौजी कहि ना सिर ब सिर चढ़ि गेलै रे बा की कहब बाबू ससार दियो एगो ठीक हेतै ने ना अपने बाबू हाँ गो बाबू वही घर बाबू छो गो गलती भेलो ना अगो हम नहीं कहे चलिए काका गो कुमार छलै गो कहियो नहि उगै छलै केन गेलियै मोटा कहलियै बुढ़िया के लेके जाओ अहाँ बौरिया एकर नहि उगै वाला नहि छौड़ा उगै वाला गो की करबै? छौड़ा सकै नहि छै बस वजन उठा के दए देलियै तब ई हालत भए गेलै ने एकरा कहू तऽ एकरा सिर ब सिर चढ़ि गेलै हँ कहाँ देखी हट छोड़ू ठीक हेतै ने गो देखी करे छै केना देखना जाय केना केना ई करै छै दुनू देखी का। तऽ केना कर दुनू जे मारि करै छै बुढ़बा के एगो अंगनो मे एहिना करै छौ बाध होय आबै छौ तऽ एहिना करै छौ देखी। खेत पथार मे मुड़ी सोच करी तऽ रामलाल हल्लू बुझाइया कहुना के एगो बाबू एलै कहुना के गो सिर पर बोलो चढ़ि गेल और आगे कनी आराम भेलो दर्द नहि ने करैया हँ आब दर्द नहि करै छै हँ हँ ठीक बुझाइया आब दर्द नरम लगै छौ ने नशा चढ़ि गेल रे सिर पहिले पर चार सिर। 400 किलो बान्हि के के दे दे ना जरूरत नहि छै हम राम अपने राम है। उगबै आब जाइ छी उघै ला हम अपने छोड़ दे घर भौजी के दिया। मोर तो पैसा तो हम अपने उगबै चारि गो चारि गो बैठ हमरा चली दू गो जा तऽ एलियो कहलियै सिर पर सिर चढ़ि गेलै बापके अहाँ की कहबियै जब नहि बुझै छी तऽ एकटा वजन लै छै कथी लए भैया भैया इलाज करतै इएह बुढ़िया, उजागर ई कर। बुढ़िया। पाछू हां लागल हां छै भैया नहि बुझल। नहीं कहै छौ भौजी के ना कहै छौ किछु भौजी भौजी कहू नहि छी देख करे छै कते लागल देखै छै छी ई पर हमरा देखै छी केना केना हमरा अंगना मे करै छै वजन सब लै छै चीज उठा हमही लेकिन उगबै। वजन एकरा उठा बियाह लेली। कए दियौ आब ई ओकता या बियाह करेला हां ए ई जे छै ई एक नंबर के कोढ़िया छै ई। मारू ओकरा, एक नंबर के कोढ़िया छै बाप रे कट छै ना एको टा नहि करै छै गो एको आब हल्लुक लगै छौ ना हां चलू चलू घर गोर लागै ले, निकल चलू अहाँ। ले, निकल बुझलियै? हम नहि उगबै बुझ। जाओ, हम अपने उगने आबै छी। तऽ बेचारा भेट गेलै आ हम सब जाइ छी, जो हम नहि रहू। जो। गहुमा रोटी सबटा के खाना जे बंद करबो, गहुमा रोटी आ दूध आ आलू का भुजिया खइहे। छोड़ि दे, हमहूँ नहि करबै, चल। ये उठा दिल हमरा ई। ओहिना सड़ि गेल। ई ढेरी एहने रहि जेतै। हँ, ओहिना रहतै। तहूँ छोड़ि दे, जो तहूँ सुति रह। ओकरा घेंचमे मचार पड़ै छै, तोरा उठा देबो टांगमे मचार पड़तौ। उछला के तऽ हमर बाह टूटि गेल। केना हेतै? सबके भूसी चलि गेलै घर, हमर भूसी छलै सड़ै छलै। उछला के लाबले कहै छै मूड़ी टूटि गेल। गे तू कभी की टांग बेटा टूटि गेल? सुकुमार या नहि करै छै छै ककरो कहतै काम। हमर पाखू टूटि गेल, हम बूढ़ छै, हम लए कऽ डाँड़ तोड़ि लियै। ओहिना सड़ि जेतौ। खेतमे कीन कऽ भैंस के खियाबिया तब दूध भात खैया। हमे मरि जेबै घरमे गे। तऽ अहाँ मरि जेबै तऽ हमरा की छै? हमहूँ छकबै असगरे करेला। जाउ जौन भिरायब, हमहूँ छोड़ि दै छी करेला। ककरो जौन नहि छै, हम उठेबै भूसी।